टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में करैत छी। आजुक दिन हमरा सब दोसर सामुएलक पोथी तकर 20 अध्याय, 21 अध्याय आ 22 अध्याय के किछु मुख्य मुख्य बिंदुक ऊपर चर्चा करब आ तकरा ऊपर मनन सेहो करब। अध्याय 20 आर एकटा राजद्रोहक देखावल गेल अछि, मुदा अहाँ बाजि सकलहुँ हँ कि अध्याय 20 में एक बेर आर हमरा सब एकटा दोसर तरह के राजद्रोहक देखैत छी। राजा दाऊद प्रतिरूप में एहिठाम छथि, अर्थात दाऊद प्रतिपक्ष में लोक सब बजनाइ आरंभ कऽ दैत अछि। जे किछु लोग छलाह ओतऽ, जे दाऊदक प्रतिपक्ष में रहऽवला लोक छलाह, ओ सब हुनका विरुद्ध में बजनाइ आरंभ कऽ दैत छथि। अर्थात सोझ अर्थ भेल दाऊदक ऊपर आर एक बेर एकटा मुसीबत आबि गेलैक। बिन्यामिनी प्रजातिक लोक में सँ एक गोटे जेकर नाम सेबा रहैक, ओ दाऊदक प्रति विद्रोह कऽ देने छथि। तहन एकरा हमरा सब सेवाक विद्रोहक विषयमे देख सकैत छी, अर्थात आजुक दिनक अध्ययनक हमरा लोकनि सेवाक विद्रोहक रूपमे देख रहल छी। ओतऽ संजोगे सेवाक नाम एकटा बिन्यामिनी छथि। ओ ओछा मानसिकताके पुरुष छलाह। ओ बिक्रीक पुत्र रहथि। ओ नरसिंहा फूकि कऽ बाजऽ लगलाह कि दाऊदमे हमर किछु अंश नहि अछि आ नहि मैसेक पूतमे सँ हमर किछु भाग अछि, तैँ हमर इस्राएली सब अपन अपन डेराक दिस चलि जाउ। एहिठाम ओ राजा दाऊदक विरुद्धमे बिगुल फूक दैत छथि, विद्रोहके बिगुल फूकैत छथि आ कहैत छथि कि जतेक इस्राएली लोक छी ओ सब हुनका तरफसँ फिर जाउ आ अपन अपन घरक दिस चलि जाउ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि शैतानक ओहि काजक जे काज मनुख जातिके परमेश्वरसँ अलग करैत अछि तकरा एहिठाम देखाओल गेल अछि। दोसर सामुएलक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। शिवाक एकटा विद्रोही मनुखक संज्ञा देवल गेल छनि बा देवल जा सकैत अछि, अर्थात शिवा विद्रोही मनुखक रूपमे प्रसिद्ध भऽ जाइत छथि। तहन समस्त इस्राएली पुरुष स्त्री दाऊदक पाछाँ चलनाइ छोड़ि कऽ बिक्रीक पूत सेवाक पाछाँ भऽ गेलाह। मुदा समस्त यहूदी पुरुष यरदन से यरूशलेम धरि अपन राजाक संग लागल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा विद्रोह इसराइलमे आओर भऽ जाइत अछि आ इसराइली लोक परमेश्वरक जे चुनल राजा छलाह हुनका विद्रोहमे बिगुल फूक दैत छथि। एहिठाम विश्वास योग्यताक कमीक हमरा लोकनि देखैत छी जे विश्वास योग्यताक कारणे आ तकर कमीक कारणे एहिठाम लोकक जिंदगीमे तरह तरहक घटना घटैत अछि। विश्वासघाती स्त्री पुरुष इसराइली प्रजातिक हमरा सब देख रहल छी। आजुक संदर्भमे एहि तरहक लोकक कमी सेहो नहि अछि। देशक प्रधान आ प्रजाक प्रधान हुनको हमरा लोकनि एहि तरहक लोकक देखैत छी जे लोकसभ विद्रोही भऽ जाइत छथि। इसराइली गोत्रक के 10 प्रजातिक लोक सेवाक पक्षमे चलनाइ आरम्भ कऽ दैत अछि, अर्थात ओ सब दाऊदक विद्रोही मंडलीमे सम्मिलित भऽ जाइत छथि। जेना हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण इसराइली प्रजातिमे 12 गोत्रक लोक छथि, मुदा एहिठाम 10टा लोक हुनक विद्रोही भऽ जाइत अछि। तहन दाऊद अपन राजप्रासादमे यरूशलेममे अयलाह आ राजा ओहि दसो जतेक हुनका लग छली लोकसभ हुनका ओहिठामसँ छोड़ि कऽ चलि गेलाह, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि इहो सब हुनका धोखा दऽ सकैत अछि। आर ओहि सभक पालन पोषण करैत रहलाह, मुदा ओहि सभक संगे ओ कहियो सहवास नहि कयने रहथि। तें ओ सब विधवाक अवस्थामे अपन अपन मृत्युक काल धरि रहलीह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे राजप्रसादमे किछु कमी छलैक। एहि कमीक कारणे राजा दाऊदक जिंदगीमे बेर बेर तकलीफ आबैत अछि। हमरो सभक जिंदगीमे जँ तकलीफ रहत तऽ एहि कारणे रहत, किएक तऽ हमरा लोकनि लुका छुपा कऽ पाप करैत रहैत छी। इएह बात प्रभुके नीक नहि लागैत छनि, एहि कारणे हमरा सभक जिंदगीमे तकलीफ होइत रहैत अछि। ई वएह सब स्त्री सब छली जकरा अब सालोम किछु काल धरि अपना अन्दर राखने रहथि। तहन राजा हुनका सभक एहि तरहक आभास करा देलनि कि यहूदी पुरुषक 3 दिनक अन्दर हमरा लग बजा लियौक और अहूँ एहिठाम उपस्थित रहब। एहि बातक अहाँ 4 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। एहिठाम आमासा विद्रोही सेनाक सेना नायक छलाह, जहन अबसालोमक विद्रोह कयने रहथिन, अर्थात जाय कालमे अबसालोम विद्रोह कयने छलाह। दोसर सामुएलक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 25 पदमे एहि बातक सेहो देखायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तकरा अहाँ देख सकैत छी। आमासाक बादमे दाऊद सेनाक नामक बना देने रहथि, किएक तऽ योआबक मृत्यु भऽ गेल रहनि। तहन अमासा यहूदीक बजाक गेल गेलनि आ मुदा ओ ओकरा देबल गेल कालसँ ओ बेसी ठहरि गेलाह। तहन दाऊद अभिषेकसँ कहलनि, आब बिक्रीक पूत सेवा हमर हानि अबसालोमसँ बेसी कऽ सकैत अछि। तेँ अहाँ सब प्रभुक अपन लोकक लऽ कऽ एहिठामसँ कतहु दोसर ठाम चलि जाउ आ हुनक पाछाँ सेहो करू, किएक तऽ जँ हुनक पीछा नहि करबैक तऽ ई बात स्पष्ट नहि होइत। एहिठाम परमेश्वरक दास एकटा बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि, जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझी कि जँ हमरा सब पापक पाछाँ पाछाँ चलब तऽ हमरो लोकक विनाश भऽ सकैत अछि। किएक तऽ पापक संगे परमेश्वर कहियो कोनो परिस्थितिमे समझौता नहि करताह, एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। तैँ पापक संगे समझौता करऽवला जिनक मानसिकता छनि, एहि बातक लेल स्मरण राखब वा सावधान रहब कि पिता परमेश्वर कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता नहि करता, किएक ने ओ परमेश्वरक महान भक्त होइक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे गढ़वाला नगरमे आबि कऽ ओ लुका जाइक आ हमर नजरिसँ बचि जाइक। तहन योआबक जन और करैत और पलेती लोक सब शूरवीर और पाछाँ भऽ जाइक, ओ सब बिक्रीक पूत सेवाक पाछाँ करबाक लेल यरूशलेममे से निकललाह। एहि बातक हमरा सब 5 पदसँ लऽ कऽ 7 पदमे देखै छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे सेवाक विरोधी लोक जे सब छलाह ओ सब राजा दाऊदक संगे छथि, मुदा 10 गोत्रक लोक हुनका संगे भऽ गेल छनि, अर्थात सेवाक संगे। दोसर शब्दमे अमासा जहन सेनाक अगुवाई देबाक लेल तैयार नहि भेलाह तहन ओ स्वयं ई काज करबाक हेतु अपन इच्छासँ आगाँ बढ़ैत छथि, किएक तऽ एहिठाम देखैत छी जे राज्यमे द्रोह भऽ गेल अछि आ लोक सब ईर्ष्याक कारणे राजा दाऊदसँ ईर्ष्या करऽ लगलाह। यहू संसारमे आजुक संदर्भमे आजुक परिप्रेक्ष्य हमरा लोकनि देखैत छी कि ईर्ष्या करऽवला लोकक कमी नहि अछि। एतबे नहि, मसीह लोकके सेहो अहाँ ईर्ष्या करैत वा ईर्ष्या करऽवला लोक देखने होबैक। ई बात नहि कि मसीह लोक ईर्ष्या नहि करैत छथि, से बात नहि, मसीह लोक सेहो ईर्ष्या राखैत छथि, ईर्ष्या करैत छथि, एहि तरहक कमी नहि छैक। एहि अध्यायक समापन मोआब सेवाक पीछा कऽ कऽ करैत छथि और आगाँ बढ़ैत जा रहल छथि। मुदा दाऊद एहि तरहक परिस्थितिमे पड़ि कऽ प्रभुक हाथमे स्वयंके सौंप कऽ आगू बढ़ैत छथि वा बढ़ल जा रहल छथि। दाऊद अपन परमेश्वरक आत्माक लोक छथि, ओ हुनकासँ एहि तरहक बाजि रहल छथिन जे हे प्रभु, अहाँ हमरा संगे रहू। एहिठाम हमरा सब दाऊदक ओहि प्रतिज्ञाक दिस देखैत छी जाहि बातक प्रतिज्ञा ओ अपन परमेश्वरक संगे कयने छलाह कि कोनो परिस्थिति किएक नहि हुएक, हम अहाँक संगे रहब, हम अहाँसँ आगू पाछू नहि जायब। एहि बातक बुझनाइ बड्ड जरूरी थिक, मुदा परमेश्वरक ई वचन समस्त बातमे प्रभुक अगुवाई करैत अछि। एहिठाम प्रभु परमेश्वर समस्त बातमे अपन प्रभुक आत्माक साथ चलऽवला लोक बनि जाइत छथि। ई बात बड्ड नीक रीतिसँ एहिठाम कहल जा सकैछ। यैह बात प्रभुक नजरिसँ खूब नीक भऽ सकैछ। ई बातक बुझनाइ सेहो बड्ड जरूरी भऽ रहल अछि। अध्याय 21 मे हमरा लोकनि देखै छी कि 3 बरखक लेल ओतऽ अकाल पड़ि जाइत अछि, अर्थात जतऽ सब किछु नीक रहैक, जतऽ सब किछु आनन्दमय रहैक, ओतऽ हमरा लोकनि देखै छी जे 3 बरखक लेल महा अकालक स्थिति आबि जाइत अछि। अध्यायक आरम्भ इसराइली देशमे एकटा अकालक अवस्थासँ होइत अछि। दाऊदक कालमे लगातार 3 बरख धरि अकाल पड़ल रहैक। दाऊद प्रभुसँ प्रार्थना कयलथि। प्रभु कहलनि, ई साउल आर हुनक खून करबाक कारणे भेल अछि, किएक तऽ ओ गिनेबियक मिरवा देने रहथि आर ई बात हुनका जिंदगीमे भेल रहनि। हमर भाय बहिन, जँ अनेरे अहाँ केकरो मरवा देबेक तऽ ई बात अहूँक जिंदगीमे भऽ सकैछ, किएक तऽ प्रभु न्यायी छथि आ हुनक न्याय सब गोटेक लेल समान छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि अकालक कारण साउलक खून रहैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पढ़ैत छी 1 पद में, अर्थात 21 अध्याय के 1 पद में। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहूँ एहि बातक ओहिठाम देख सकैत छी। मुदा जतेक लोग प्रभु के विरुद्ध में बजैवला छलाह ओ सब अपन अपन स्थिति में पड़ि गेला, अर्थात ओ सब के स्थिति खराब भऽ गेलनि, किएक तऽ देश में अकाल पड़ि गेल रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे बड अजीबो गरीब अवस्था भऽ जाइत अछि। मुदा एहिके बादो एहिमे हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन प्रभुसँ अलग नहि होइत छथि, अर्थात हुनक ध्यान अपन प्रभुक दिस लागल छनि। यैह बात हमरो सभक देखबाक अछि कि परिस्थिति प्रतिकूल भेलाक बादो हमरा सब जँ प्रभुक संगे रहऽवला लोक छी तै बातक खूब नीकसँ बुझि सकैत छी कि प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि, तैं हमरा लोकनि प्रभुसँ पृथक नहि होइब। तहन राजा गिबोनियोक बजा कऽ हुनकासँ कथा कयलथि। गिबेनी लोग इसराइली में से नहि रहथि, ओ बचल अमेरियो में से रहथि। इसराइली सब हुनका संगे शपथ खेने रहथि, मुदा साउलक ई इसराइली और यहूदी के लेल जलन भेल रहनि। ओ हुनका मारि देबाक प्रयास कयने रहथि। एहि बातक अहाँ दोसर पद में देखैत छी कि लोक सब कहियो अनेरे ईर्ष्याक कारणे चाहे छथि कि हिनका हम मरवा दियनि, जाहिसँ हमरा लेल रास्ता खुजि जाइक। हमर भाय बहिन, ई बात समस्त रूपे एहि संसारमे होइत रहैत अछि बा सकल रूपे हमरा लोकनि एहि बातक देखैत रहैत छी। समग्र अभिव्यक्तिके एहि तरह बतावल जा सकै छै कि जहन प्रभुक लोक प्रभुसँ फिरैत छथि, अर्थात प्रभुके छोड़ि कऽ दोसर दिस अपन मुख करैत छथि, तऽ हुनका जिंदगीमे मुसीबत आबैत छनि आ तकलीफक महासागरमे ओ पड़ैत छथि। जँ अहाँ परमेश्वरक महान भक्तमे से छी, एहिके बादो एहि तरहक तकलीफमे अहाँ पड़ि सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ परमेश्वरक दिससँ अपन मुखके फिरा नेने छी। हमर भाय बहिन, ई एकटा बड्ड गम्भीर बात अछि जे बात आजुक सन्दर्भमे हमरा सब लोकक बुझबाक अछि। मसीही मण्डलीमे सेहो एहि तरहक कमी हमरा लोकनि देखैत छी कि मसीह मण्डलीक लोक सब सेहो एहि तरहक व्यवहार कहियो कहियो अपन भाय बहिनीक संगे करैत छथि, विशेष रूपे हुनका संगे जँ केओ कोनो कारणे कमजोरीक अवस्थामे रहैत छथिन। ई बात नीक नहि अछि, किएक तऽ साधु पॉल कहैत छथि कि जँ केओ अहाँक मध्यमे कमजोर पड़ल छथि तऽ हुनका अहाँ सहायता करियौन आ हुनक सहायता कऽ कऽ परमेश्वरक वचनसँ हुनका मजबूत कऽ दियौन। मुदा दाऊदक और साउलक पुत योनातनक प्रभुक शपथ खेने रहथि। एहि कारणे राजा योनातनक पुत मपीबोशेतक, जे साउलक पोता छलाह, तकरा बचा कऽ राखने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊद अपन काजमे, अर्थात अपन हृदयमे कतेक दयालु छथि। ओ योनातनक पुतके बचा कऽ राखने छथि, अर्थात हुनका सकल रूपेँ जतेक हुनका इज्जत देबाक चाही से ओ दऽ रहल छथि। पद 6 मे हमरा सब दाऊदके दायित्वक दिस देखैत छी। दाऊद राजा छलाह, तें हुनक किछु दायित्व रहनि। हमर भाई बहिन, एकटा राजा के विशेष दायित्व होइत अछि। अखन धरि दाऊद एहि बातक शायद नहि बुझैत छलखिन, जेना विद्वान सब कहैत छथि। एहि कारण देश में तरह तरह के बात अर्थात कमी घटी आबि गेल रहैक। मुदा जहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि तहन एहि बातक लेल ओ अपन व्यवहार में परिवर्तन कऽ लेलथि, अर्थात हुनक मनक परिवर्तन भऽ गेलनि आ एकटा नीक राजा के दायित्व की होइत अछि तकरा ओ बुझि गेलाह। एहिठाम वैधानिक बात यैह थिक कि एकटा राजाक बहुत तरहक वैधानिक तकलीफ सेहो आबैत अछि आ तकर सामना करनाइ राजाके प्रमुख काज भऽ जाइत अछि। मुदा ओहि मुख्य काजमे सँ राजा दाऊद एहि बातक बुझि गेलाह कि हम जे काज प्रभु हमरा सौंपने छथि, जाहि काजक लेल प्रभु हमरा उत्तराधिकारी बना कऽ एहिठाम बैसेने छथि, तहन किएक नहि हम ओहि काजक प्रभुक इच्छाक अनुसार करिऐक। यैह बातक बुझनाइ बड्ड जरूरी होइत अछि। आजुक संदर्भमे पवित्र पोथीके ई बड्ड नीक वा महत्वपूर्ण घटना कहल जा सकैछ कि दाऊदके अपन उत्तरदायित्वक ज्ञान भऽ गेलनि, अर्थात जे काज हुनका करक रहनि से काज करनाइ ओ आरम्भ कऽ देलथि आ हुनक लोकक प्रति जे हुनक भाव रहनि से परिवर्तित भऽ गेलनि। एहिठाम ओ बुझि गेलाह कि इजरायली सब चुनायल लोक छथि, मुदा चुनायल लोकक प्रति हुनक जिम्मेवारी कोन तरहक छैक से ओ बुझि गेलाह कि परमेश्वर किएक ओ इसराइली प्रजाक ऊपर हुनका बैसा कऽ राखने छथि। कारणे प्रभुक दिससँ दाऊद विशिष्ट छलाह। यैह एकटा कारण रहैक जे ओ हुनका सभक ऊपर राजा बनि के छथि। दोसर कारण छल प्रभु स्वयं चाहैत रहथिन जे राउज हुनका सभक ऊपर राज करैक, एहि दुआरे हुनका अभिषिक्त कऽ देने रहथि। तैं एहिठाम हमरा सब दाऊदक ओहि बातक विषयमे देखैत छी जे प्रधानताक दिस मनुक्खके लऽ जाइत अछि। हमरा सभक पुनः यहोशूक पोथीक तकर नवम अध्यायमे जायके इच्छा करैत अछि। इसराइलीक आज्ञा प्रभु परमेश्वरक दिससँ आबैत रहनि, ई नहि कि कोनो धार्मिक अगुआक दिससँ। ओहि कालमे अवस्था एहि तरहक नहि भेल रहैक कि कोनो धार्मिक अगुआ आबि कऽ कोनो एहि बातक बताबैक। ओहि कालमे प्रभु परमेश्वर अगुआक संगे कथा कऽ कऽ इसराइली प्रजाक लेल अपन आज्ञाके पठाबैत रहथि। एहि तरहक व्यवस्था ओहि कालमे छलैक, मुदा दाऊदोक कालमे हमरा सब ओहि तरहक बातक देखैत छी। एहिठाम दाऊदक जे उत्तरदायित्व भेटल रहनि तकर निर्वाह ओ खूब नीकसँ कऽ रहल छथि। एहिठाम मध्यस्थ करऽवला प्रभु आ प्रजाके बीचमे राजा छथि, अर्थात मनुखक काज अछि जे प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ करियौक। आ एहि अध्यायक दोसर प्रभागमे हमरा सब देखैत छी जे दाऊद फलिस्तीसँ मारपीट करबाक फेरामे रहैत छथि। शान्ति दाता परमेश्वरक दिससँ आबि सकैछ ई बात ओ नहि बुझैत रहथिन, तेँ इहो एकटा गलती हुनकासँ भेलनि, किएक तऽ कोनो मनुख एहि दुनियामे शान्तिक स्थापना नहि कऽ सकैत छथि। ओ किएक राजा नहि हुएक वा सम्पूर्ण देशक राजा भऽ जाइक, अर्थात पृथ्वीक ऊपर जतेक देश छैक सब देशक मान लियौ जँ अहाँ एकेटा राजा बनैक, एहिके बाद ओहि संसारमे शान्ति नहि आबि सकैत अछि। जाबे धरि अहाँ शान्तिक राजकुमारसँ एहि बातक लेल विनती नहि करबैक कि हमर देशमे शान्ति आबि जाइक वा हमर देश शान्तिसँ भरि जाइक, एहि बातक सेहो स्पष्टीकरण एहिठाम देवल गेल अछि जे इसराइली राष्ट्रक लेल एकटा महान कथा रहैक। हमर भाई बहिन, एहि तरह शान्तिके ओहि कथाके जे हमरा लोकनि अखन सीख रहल छी हमरो सभक जिंदगीमे आबि सकैछ जँ प्रभु यीशु मसीह हमरा सभक संगे छथि। परमेश्वर राष्ट्रक न्याय करैत छथि। ओ राष्ट्र गरीब भऽ जाय किएक ने, मुदा जँ ओ परमेश्वरक आदर करैवला राष्ट्र अछि तऽ परमेश्वरक इच्छाक कारणे, परमेश्वरक महिमाक कारणे ओ राष्ट्र न्यायी कहायत आ सम्पूर्ण राष्ट्रमे परमेश्वरक परम शान्ति पसरि जेतैक। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। प्रभावकारी ढंगसँ अहाँ बता सकलहुँ हेँ कि दोसर प्रभागक हमरा सब फलिस्तीके योद्धाक विनाशक संज्ञा दऽ सकलहुँ हेँ। फलिस्ती सब इसराइलसँ पुनः युद्ध कयलथि आ दाऊद अपन सैनिकक संगे फलिस्ती सबसँ खूब लड़ऽ लगलाह, मुदा दाऊद थाकि गेलाह। इस बोबेन एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे रपाईके वंशक छलाह आ आकार फलके लगभग 3.5 किलो आ पितरक रहनि। ओ नव तरहके एकटा बान्हि कऽ राखने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे एकटा एहन वंशज जे सन्मुखमे आबैत अछि लड़ाइ करबाक लेल, हुनका लग जे भालाक रहनि, तहन भालाके फल जे अग्रभाग होइत अछि तकर वजन 3.5 किलो रहैक, जे पितरक बनल रहैक। ओ नव तरहके एकटा ओहि कालमे बान्हल गेल हथियार रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि लोकसभ हथियार लऽ कऽ युद्ध भूमिमे छथि। हमर भाय बहिन, परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँ स्वयंके आत्मिक हथियारसँ बान्हि लिअ, जाहिसँ शैतानक कोनो काज अहाँक जिंदगीमे प्रबल नहि होइत। एहि बातक बताओल जा सकैछ। तथापि मनुख जाति एहि बातक बुझैत छथि कि परमेश्वर कतऽ आ कोन ठाम ठाढ़ भऽ कऽ अहाँके मदद कऽ सकैत छथिन। ओ दाऊदक मारैके फेरामे छथि आ ई बातक ठानि लेलखिन कि हम दाऊदके कोनो ने कोनो परिस्थितिमे मारि देबैक। मुदा सरुयाक पूत अबीशै दाऊदक सहायता कऽ कऽ ओहि फलिस्तीके एहन मारलथि जाहि कारणे ओ मरि गेलाह। तहन दाऊदक सैनिक शपथ खा कऽ ओकरासँ कहलनि, अहाँ युद्ध करबाक हेतु हमरा संगे नहि जायब, कारण अहाँ जँ मरि जायब तऽ इसराइलक दिया बुझि जेतीक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक प्रति इसराइली लोकके अथाह प्रेम, अथाह श्रद्धा, अथाह भक्ति देखैत छी। आ एहिठाम जँ अहाँ दाऊदक जिंदगीके विशेष रूपेँ विश्लेषित कऽ कऽ देखबैक तऽ पायब कि प्रभु यीशु मसीह हुनकामे झलकैत छथि। किएक तऽ दाऊद अपन बढ़ैत उमेरमे सेहो युद्ध भूमिमे जाइत छथि, कारण रहैक अपन प्रजाके लेल शान्तिक स्थापना। हमर भाय बहिन, शान्तिक स्थापना प्रभु यीशु मसीह कऽ सकैत छथि। ई बात कोनो राजाक हाथे सम्भव नहि भऽ सकैछ। हमरा लोकनि रोज सुनैत छी कि शान्तिक स्थापनाक लेल तरह तरहक विचार विमर्श, तरह तरहक प्रयोग दुनियामे भऽ रहल अछि, मुदा शान्ति अखन धरि कतौ स्थापित नहि भेल अछि। कारण की अछि कि हमरा सब शान्तिक राजकुमार प्रभु यीशु मसीहके एहि बातक लेल उत्तरदायित्व नहि दैत छियनि, तैँ प्रभु बैसल छथि। हमर भाय बहिन, हमरा सब जहन प्रभुके मौका देबनि कि अहाँ हमर देशमे आ हमर मोनमे अपन गाममे शान्ति स्थापित कऽ दियौक, तहने ओ करता, नहि तऽ ओ नहि कऽ सकैत छथि। ई बातक बुझनाइ बड्ड जरूरी अछि। अहाँके गाममे शान्ति आबि सकैछ, अहाँके मोनमे शान्ति आबि सकैछ, अहाँके परिवारमे शान्ति आबि सकैछ। ई तहने सम्भव होइत जहन अहाँ प्रभुक संगे रहब। हमरा संगे रहलासँ अहाँ एहि विषयमे सीख रहल छी कि अहाँके जिंदगीमे शान्ति कोना कऽ आबि सकैत अछि। हमर भाय बहिन, शान्ति दिअवला प्रभु छथि। जेना एहिठाम हमरा लोकनि दाऊदक दिस देखैत छी कि दाऊद लाख प्रयास कऽ रहल छथि कि हुनका देशमे शान्ति बहाली भऽ जाइक, मुदा बहाल नहि भऽ रहल अछि। कारण की अछि कि दाऊद स्वयं प्रयास कऽ रहल छथि आ प्रभुक दिससँ ई बात नहि भऽ रहल अछि। मुदा जहन प्रभुक दिससँ ई प्रयास भेलैक आ दाऊद कयलथि तऽ सम्पूर्ण राष्ट्रमे शान्ति आबि गेलैक। एहिठाम 17 पदक आखिरी प्रभागमे हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक लेल लोगक मनमे अथाह प्रेम भरि गेल रहनि। विशेष रूपे इसराइली लोक चाहैत रहथि कि दाऊद अखन हमरा सभक लेल जीवित रहता तऽ इसराइली राष्ट्रक लेल नीक होइत। तैँ ओ कहैत छथि कि अहाँ युद्ध भूमिमे नहि आयब, अहाँक तरफसँ हम युद्ध करब। एहि बातक एहिठाम स्पष्टीकरण देवल गेल अछि। ओ एहिठाम कहैत छथि कि अहाँक तरफसँ हम युद्ध करब, अहाँ बैसल रहू, किएक तऽ अहाँ हमरा सभक राजा थिकहुँ। दाऊद प्रभुक महान लोक छलाह, एहिमे कोनो सन्देह नहि थिक। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, स्वयं परमेश्वर बाजि रहल छथि कि दाऊद हमर मनक लोक छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब जे बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन विचार विमर्श करब, मनन करब। पाती लिखैत रहब जेना लिखैत रहैत छी, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।